छै और हमर माँ छै। आइ बड़ा खुशी के बात, आइ श्री रामचंद्र भगवान के विवाह आइए के दिन भेल रहे। विवाह पंचमी जकरा कहै छियै हमसब, अपने मान भाव लोकनि में विवाह पंचमी के हार्दिक हार्दिक मंगलमय शुभकामना व्यक्त करै छी। आइ मर्यादा उत्तम श्री रामचंद्र भगवान के विवाह के दिन छी। आइ बड़ा खुशी के दिन छी। अपने सब सब परिवार मंगलमय रहब, खुशमय रहब, कियाकि आइ भगवान के विवाह छी, तऽ आइ सब आदमी के खुशी रहनाइ बहुत नीक बात छी कि ना बाबू? हाँ। और के दिन तोहर बियाह केने के रहियै? दिन तोहर बियाह केने रहियै बाबू रामलाल? हाँ। हाँ, आज के दिन तोरो बियाह केने रहियै? हमरा याद नहीं छै, लेकिन हाँ। विवाह पंचमी दिन भेल रहे। हाँ, अहाँके याद आज की के रहत? दिन। अहाँके खाली खाना मात्र याद रहैया। अहाँके याद यऽ? तऽ हमरा याद नहि रहतै तऽ यऽ? याद यऽ तऽ कहाँ कहलियै? ले देखी तऽ कनिया के याद छै। की कहै छै नर्सरी की भरसरी हाँ। डे कहै छै से मनबै छै। एनिवर्सरी कहै छै। हाँ, ई। नर्सरी करै छी अहाँ। एनिवर्सरी बियाह के दिन जे था रहतै, ए बने ओकरा ले जे गेल था रहियै। होइ छै। बजा ले गेलै, डीजे ले गेलै तोरा बियाह में। डीजे? हाँ। ए लोग कहती माइंड खराब करे वाला बाजा। हाँ। अंग्रेजी बाजा तोरा नहीं जुड़ल रहौ से। तोरा ससुराल उएह मांग केलको रह तऽ की करबो, उएह डीजे ले गेल रही। बाबू। हाँ? संपूर्ण दर्शक मान भाव लोकनि के एक बेर हार्दिक शुभकामना दए दह ना। हाँ। तू अपना से देबह तऽ ठीक रहतै ना। हाँ। विवाह पंचमी के अवसर पर, विवाह पंचमी के अवसर पर संपूर्ण दर्शक लोकनि के, संपूर्ण दर्शक लोकनि के हार्दिक मंगल, हार्दिक हार्दिक मंगलमय शुभकामना हम व्यक्त करै छी, हम रामलाल के बाबूजी। हाँ, कते नीक। मैं के तहु कहि दे एक बेर आगे। आरती हार्दिक आरती मंगल मंगल मय माँ शुभकामना शुभकामना दै छी, दै छी सब गोरा के, सब गोरा के हम दै छी। हाँ, बूढ़ सूढ़ जे आशीर्वाद दै छै ना तऽ लोक कहै छै से आशीर्वाद लगै छै। हाँ। कहलकै कही ने बड़े। सब दवा के एक दुआ होइ छै। हाँ, होइ छै होइ की? छै, होइ छै। दिल से कोई अगर दुआ दए दै छै, हाँ, ओकरा नीके होइ छै। हाँ, नीके होइ छै। हाँ। हे, अहाँ हार्दिक मंगलमय शुभकामना दियौ ना। जी, द संपूर्ण बढ़िया दर्शक द। लोकनि के हम फुलकुमारी अपने सबक के विवाह पंचमी के शुभ अवसर पर हार्दिक मंगलमय शुभकामना व्यक्त करै छी। बेटी गे, तोरा हाथो कहल गया नहि तऽ तऽ कहीं ने गलती है कही फलती है ने तऽ गे, माफ कही कऽ ने। देतै ने, कही तऽ। कही ने। नमस्कार दर्शक हाँ, कही ने। लोकनि, हम जे काजल हाँ। अहाँके विवाह पंचमी के विवाह पंचमी के सब हार्दिक गोटा के। हार्दिक समक्ति में नमस्कार। हाँ, नमस्कार रे, कते नीक भए गेलै ने। बजै छै कटप मे। कते नीक बढ़िया कहली ने बाबू। हाँ, बौ। आइ जे भगवान के ना गे, हाँ बौआ, आइ जे भगवान के विवाह छियै हाँ, तऽ विवाह में जे बरियाती सब जे छै से बहुत रास हम्म मिठाई खाइ छै, दालि भात तरकारी घी पापड़ अचार, खाइ छै की? मिथिला भोजन। हाँ। हमरा विचार छै ये की आइ जे छै हाँ, 4-5 टा कमती में तरुआ होना चाही। हाँ। तिलकोर के तलुआ, बैगन के तरुआ, हाँ। कोबी के भुजिया, हाँ। टमाटर के चटनी, पापड़ आ साग। हाँ। आ my बाबू के जे छै से बढ़िया से भोजन करेबाक छै। से सब अहाँके कहै नहि पड़त, से सब हम पहले से तैयार कर लेने छियै। अजुका दिन खेनाइ चाही सब चीज। हाँ। पहले से तैयार कए लेने छै। हँ। रामलाल, हमहूँ देखलियै कनिया जे छै से सब तरकारी सबके उतारैत रहै, तऽ हम कहल वो के लिए जे कनिया एते तरकारी कथी लए उतारै छै? तऽ कहलखिन बाबू आइ जे छै से आइ बियाह पंचमी छियै, आइ नीक नीक भोजन लोक सुखेतै, तऽ ओही खातिर हम उतारै छियै कहि कऽ कहैत रहै कनिया हमरा। ए हे सुनू ना, यहाँ के से कहैत रहै, आइ जे हमरा छै कहलकै कनि पूरियो बनेबै, कनि खीरो रिनबै, कनि कनि मीठो खेबै, जे माता जानकी के बियाह छियै। हाँ, my के देखियौ कते my के गीतो गाबियौ तू। हाँ, गीतो गाबऽ पड़तौ एकटा ने। गाबी तऽ my के बियाह के गीत। बरे अखन रुक ना, आब बियाह होल तऽ तब गीत गाबब, अखनी नहि गाबब। गाबी ने, एक बेर गाबी ने। माँ, एकटा गा देतै, अखन गाबू ने। तोही कह कनि, हमरा दाँत नहि छै, हमरा दाँत नहि छै, तोही कह कनि। ना गे, कहि बरे। ये लई सुबह के लगनमा सुबेरे सुबे, ये लई सुबह के लगाना मासु बे रे सुबे। बर के कथी कहै छै आगे? बर के बाप सुबे, कनिया के माइयो सुबे, ये लई सुबह के लगाना मासुबे रे सुबे। बर के मौसा सुबे, कनिया के मौसी सुबे, ये लई सुबह के लगाना मासुबे रे सुबे। बर के भैया सुबे, कनिया के बहिन सुबे, बर के भैया या सुबे, कनिया के बहिन सुबे, ये लई सुबह के लगाना माँ सुबे रे सुबे। आगे हाँ अपना मिथिलांचल में हाँ विवाह के गीत सब कते कर्णप्रिय रहे छै कि खूब कते नीक बढ़िआँ लागैत रहै रहै छै, छै खूब नीक लागै छै न ओहिमे संगीत रहै छै, नहि किछो रहै न छै। ढोलक न हारमोनिया रहै छै, हूँ। आ अपन दीदी बहिन सब सब गाबै छै। कते मिला के गाबैत रहै छै। खूब मिला के गाबैत रहै छै कि चारि पाँच टा एहिमे रहै छै एकदम बैठ जाइ छै, खूब भए बढ़िआँ से गेल। गीत गाबै छै। एकटा आओर गाबै छी। ले गाबही ने बड़े, कही ने तू कही। येहन सुंदर दूल्हा के चनानो नहीं, माई गे येहन सुंदर दूल्हा के चनानो नहीं, एकरा मौसी बकलेला के यादो नहीं, माई गे येहन सुंदर दूल्हा के कजलो नहीं। ना गे? हाँ रे बा। आ किछो किछो दै लए जे छूटि जाइ छै ने बर के, हाँ, छूटि जाइ तऽ आ गारि पड़ै ओकरा छै। जे छै से गारि पड़ै बर छै। बरियाती जाइ छै, दाय माय सब कते गारि नीक से पड़ै ओकरा छै। गारि पड़ैत हाँ, रहै छै। पड़ै छै गारि, पढ़ी ना ने गे, एकटा। बेर बरियाती मे जे बरियाती सब खाइत रहै छै तऽ हाँ। कोन गारि पड़ै छै, पड़ैत ना गे? तोही पढ़ी बड़, हमरा नहि बिसरि जाइ छियौ, देखै छी ने कान बहिर छौ कनिक, तोही कही। ए हमही कहब? हाँ तोही कही ने, तू कहना चल, हमहूँ आरो कहबो, कही बौआ कही। हे बर एलै बरियातिया एलै, बुढ़ाबा मुनसा की करैले, बर एलै बरियातिया एलै, मोगटा गना मुनसा की करैले। सह ने अहिना कहै छै ने, हमहूँ बरियाती तरियाती जाइ छियै ने माय गे, तऽ कहैत रहै छै गीत हारि सँ, तऽ अहाँ सुनैत तऽ रहै छी। सुनै छियै तऽ सिखै छियै, हमरा आरके थोड़ी अछि हाँ, भला गाबऽ। सीख रहल छै तऽ काम देबो समय समय पर ई चीज सब। ना गे? हाँ कही आ ना। जब बरियाती विदा होइ छै, हाँ कनिया जब जाय लगै छै तऽ हाँ। अपन हाँ मिथिलांचल मे कते नीक सोहर गाबै छै तोहर गे। गाबही ने एकटा, कही ना। ना गे? नहि, हिनका गाही ने एकटा। नहि बाबा, हमरा नहि होइ छै, बहिर छै ने, बिसरि जाइ छियौ, कही तोही। आरे बड़ी रे जतना से राम सिया जी कहे पोसालो, राम सिया जी कहे पोसालो, ओकरो नैन जय जय भगवान। आरे कौने रंग डोलिया राम, कौने रंग कारिया राम, कौने रंग कारिया, कौने रंग सजई बरिया। आर लाले रंग डोलिया राम, कारी रंग कारिया राम, कारी रंग कारिया, सब रंग सजई बरिया। आगे हाँ रे बाबू कही। जब डोली पर नाना जाइत रहे छै हाँ श्री रामचंद्र भगवान, हाँ मिथिलांचल के मिथिलानी सब हँ कते नीक से सोहर सोहर गाबि गाबै कऽ छै कान सब सबके कान जाइ छै सबके आँखि से लोर खसै आंसू छै के बरसात होइत रहै छै हँ कनी दूर जा कऽ हँ कनिया के जे छै से एक लोटा पानि पानि पियाबै छै पियाबै छै। तकर बाद जे छै सब मिथिलानी सब घुरि जाइ एना छै ताकैत रहै छै ओ ताकैत रहै छै हँ। सब घुरि कऽ घर घर चलि आबै आबै छै छै, हँ। ई अपना आरके हँ रीत परम्परा छियै नग बाबू हँ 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 ई छियै, तऽ छियै परम्परा आ आइए के दिन से कहाँ दना लगन शुरू भेलै आइए के दिन से लगन शुरू छै आब अंतिम तलिक बियाह होइते रहतै लोक के बरे ना गे हँ आ बरियाती जखनी आबै छै कही ने तखनी कते सुहान लगैत रहै छै केहन नीक लागैत रहै छै बजा सब बजैत रहै छै केहन आ सुन्दर जब लागै छै भोर में बरियाती दरवाजा पर से चलि जाइ छै तखनी कते उदास लागै जेना छै लगैत रहै छै एहि घर में उजाड़ भए गेलै ये कोइ कतौ नहि छै नहि बुझलियै या बरियाती नहि तऽ घर ओ घरमे जे लक्ष्मी जे रहै छै ने से जाइ छै ताहि खातिर उदास कही रहै छै। खातिर उदास हँ भए जाइ अहाँ जहिया रहियै तऽ ओहिना उदास भेल रहै तऽ भेल हेतै ने छै। ओहि कहाँ ने नहि गेलियै हमरा आरके तऽ खुशियामे रहै छै कनिया लए कऽ जाइ छियै तऽ कोनो कहा उदासी की देखबै नग ने तोरा आरके तऽ बेटी खुशी जे घर से बेटी निकलि जाइ छै सीख ने लै छै तऽ बाप तऽ माय उदास कानैत भए रहै जाइ छै छै उदास बापो भए माय जाइ छै कानैत रहै छै नहि देखै छी बाप कते के कानैत मायके रहै छै कते आत्मा रहै छै एकदम झुर झुर कानैत रहै छै तऽ तहिना छै मैथिली समाजमे जखनी बेटी विदा भए गेलो तऽ ऑटोमेटिक जे छै से दुआरि पर से लक्ष्मी विदा विदागरी भए गेल छै ताहि दुआरे कहै छै बाबू हँ लोकके बेटा होइ छै तऽ खुशी होइ छै आ बेटी होइ छै तऽ लोग मुँह जे छै तरमा दऽ कए कहलकै लेलक कि जे ओकरा कदा बेटी भेलै हँ बेटिए भेलैए फेर हे फल्लाँके बेटा फल्लाँ भेलै बेटा से कहै छै लोक आइ काल्हि ना गे हँ बेटी होइ छै तऽ आओर बेटा से लोकके बेसी खुशी होबाक चाही मरैके किया खुशी नहि होइ छै किया कि सुनी ना कही ने जब बेटिए नहि हेतै तऽ बेटाके पुतोह कतऽ से पुतोह कतऽ से हेतै से लोक जहाँ दूटा बेटा होइ छै तखन लोक नहि ऑपरेशन बुझै कए छै लै बाबू छै रे रामा। बाबू ई बात लोक किया नहि बुझै छै किया हँ, नहि एहि दुआरे गेलियै? अखनी जे दहेज प्रथा भेलै जे बेटी हँ बेटा है जे बाबू दहेज लेकिन एकटा बात एहिमे छै दहेज कते लै छै कहै श्री रामचंद्र भगवान जब विवाह करने रहे तऽ विवाह के परम्परा ओकरे लए से ने शुरू भेल छै ओकरे लए से ओकरे लए शुरू से भेल शुरू छै लेकिन ऊ तऽ दहेज नहि लेने रहे नहि लेना एकोटा दहेज ले- पैसा टका तऽ नहि लेने रहे नहि लेने रहे आ अखन जे जे खास करि कऽ हँ तते बेटा वाला टका पैसा मांगै छै जे आदमी का वएह टका माथा पर बोझ बुझाइ छै हँ। ताहि दुआरे से बेटी होइ छै तऽ लोक कहै छै से तामस मनमे चढ़ै। तकलीफ होइ छै तकलीफ होइ छै लेकिन दहेज नहि लेबाक चाही गे नहि लेबाक नहि चाही। लेबाक छै तब तऽ आइ काल्हि जगहो बेच कऽ बेटीके बियाह कए दै छै तैयो कल्याण नहि भेटै छै नहि आब मानि ले जकरा गरीब से गरीब हो तऽ निठल गरीब से गरीब हो लेकिन एकटा बात कहू ने कही ने सब अपना बच्चा के विवाह कोनो धरानी कोनो धानी करै छै करै छै हँ। लेकिन ई टका पैसा के डिमांड जे छियै हँ रामचंद्र भगवान जब टका पैसा नहि लेलकै तऽ अखन के आदमी सब ई किया टका पैसा पर पड़ि कल छै हमरा से नहि बुझाइया वएह। हमरा विचार से बाबू हँ कही ने एक बेर अपने जते आदमी हँ। दर्शक मान भाव सुनैत हेतै हँ। सबके एक बेर अपना से कहि दह जे ई व्यवहार नहि होना चाही अपन सकर्था अनुसार विवाह करबाक चाही कोनो बेटी वाला के पैसा के टॉर्चर पैसा के समस्या नहि देना छै ओहिना विवाह करना चाही कहत बाबू एक बेर कहि दियौ नमस्कार दर्शन लोगन अखन जे परम्पराके अनुसार जे दहेज प्रथा जे भेल यऽ ई सब नहि लए कऽ जेना श्री रामचंद्र जी भगवान बिना दहेजके बियाह शादी केलकै ओहिना हमसब अपने सब जे करबै मिथिला समाजमे तऽ अति उत्तम हेतै आ जब दहेज प्रथा तऽ चलि जाइ छियै ले लए लै छियै अपना सब तऽ एहि दुआरे एक गोड़ा एक गोड़ा मारमे पड़ै छै ओ मारमे पड़ै छै जे संसारमे ओ खूबे गरीब भए जाइ छै एहि दुआरे अपने सबसँ हमर विनम्र अनुरोध छै जे जे भगवान केलकै लीला ओही लीला पर हम अहाँ चलू दहेज प्रथा दिसन नहि देखियौ भगवान के रीत रिवाज तोड़ि दै छै तब तऽ आदमी गरीब होइ छै बाबू हँ नहि हँ है हँ यौ भगवान जे विष्णु भगवान जे पृथ्वी के रचलक आ ब्रह्मा जे छै ब्रह्मा रचलकै हँ विष्णु तऽ पालन करता रहे ना पालन करता आ रहे। महेश से संहार करता रहे संहार करता। तऽ जे साक्षात विष्णु अवतार ने रहे राम हँ हँ तऽ जब ओ बनेलकै नियम तऽ ओहि नियमके जे तोड़ि दै छै एहिठिनाके आदमी तब ने गरीब होइ छै, तब ने गरीब, हँ, तब ने सही। जिंदगी भरि लोक कमा खोटाबै छै लेकिन कहियो सुखी सम्पन्न नहि रहै छै। नहि रहै छै। ओकरा विधि विधान पर श्री रामचंद्र भगवान, श्री विष्णु भगवान, ओकरा विधि विधान पर अगर आदमी चले ककरो घरमे कलह कचकच नहि हेतै, नहि हेतै, और नहि हेतै। सब सुखमय रहतै। आदमी के मन के चाहना आइ तलिक दुनिया में बाबू ककरो पूरा भेलै? नहि भेलै, नहि भेलै, नहि भेलै। आब एक आदमी रहे, भगवान से प्रार्थना केलकै, माय के सुनी के हाँ, कही ने बड़, कही ने। भगवान से प्रार्थना केलकै, कहलकै हाँ। भगवान हमरा प्रार्थना में दर्शन देलकै भगवान। हाँ। तऽ कहलकै मांग की मांगै छी? हाँ। तऽ कहलकै भगवान हमरा बहुते खेत चाही। तऽ हाँ। भगवान कहलकै आइ भरि दिन अहाँ जते दौड़बै, जते खेत छापबै दौड़ कऽ, हाँ, तते हैत। तते सब अहीं के खेत छै। हाँ। उ हाँ। सुबह से दौड़ैत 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 मूल क खेत छापलक। मुल्कू छापि। लास्ट में दौड़ते रहि गेलै, कहलकै और छापि लै छियै, कहलकै और छापि लै छियै। हाँ। आ लास्ट में भूखा पियासा हाँ। खसलै, मरि गेलै। मरि गेल, आब खेत तऽ छापना। जते दूरा ओ खसलै ओते जमीन ओकरा पड़ि लगलै। पड़ि लागलै, हाँ, ओतबे लागतै की। तब ने कहने एकरा अहाँके कहैत रहै छी, हूँ। संतोषम परम सुखम। तऽ संतोष तऽ हम बड़- संतोष नहि करै छियै। अहाँ फैशन बड करैत रहै छियै। तऽ फैशन तऽ आब आनि दै छै तऽ फैशन नहि करबै तऽ की तऽ करबै? छजनते अनुसार ने करबाक चाही। तऽ बेसी कहाँ करने छै, देखाउ तऽ। नहि, ई ठीक यऽ, अखनी ठीक यऽ। अखन ठीके छै, सिंपले मे छै बड़े देखै नहि छी। माय गे, कखनो काल इच्छा आकांक्षा हमरा औकातो से बेसी कहि दैत रहै छी। हँ भेलै, कहिया कहलहुँ कहू तऽ? किया ने कहलियै, फेस वॉश कहैत रहै छियै आनि दै लए। आइ काल्हि तऽ सब विभिन्न लगबै प्रकार के छै। क्रीम कहै। आनि दै छियै, आनि दै छियै। फेस वॉश आइ काल्हि सब लगबै छै बड़े, छोटका से बड़का देखू ए तक। माँ बाबू हाँ। ये बैठल नहि, हमर मुँह एना नहि छै। खोलाबू। आइ काल्हि जे छै ने बौआ, ओ सब लगेबे फेस वाश करतै। तऽ कनि मनि आब हल्का फल्का चलै छै, आब ओतेक दूरा तऽ नहि जाय पड़तै, लेकिन हल्का फल्का चलै छै गाम अपना की घर। कहतै बाबूजी, कहै छियै लेकिन कुछो आनि देतै तब ने। बाबू। हँ। घर वाला के औकात देख कऽ घर वाली के फरमाइश करबाक चाही। हँ, से तऽ करना चाही। ककर मन नहि होइ छै, ककर घर वाला के मन नहि होइ छै, मानि लिअ हमरा पैसा कौड़ी हेतै तऽ बढ़िआँ घर बनेबै हम, अपना कनिया धिया पुता बाल बच्चा संग जिंदगीमे खुशी रहबै, ककर मन नहि होइ छै? सबके। लेकिन सकर्था होना चाही ने। हँ, सकता। हँ, सकर्ता। घर वाला के दुख घरवाली नहि बुझलकै आ घरवाली के दुख घर वाला नहि बुझलकै तऽ घरवाली घर वाला नहि छियै। नहि छियै। ताहि दुआरेसँ अपन घरवलाके बेसी तंग नहि करबाक चाही। हँ, नहि करबाक चाही, एकदम नहि करबाक तऽ हम कहिया अहाँके तंग करलहुँ? कही नहि तंग करतै, ओ ठीके छौ। ठीके छै। हँ। नहि तंग करलियै लेकिन कखनो काल। कखनो आ काल कखनो कहियो काल आब अहाँके घर तंग वाला नहि छी तऽ करलहुँ। कहतौ ने कखनो काल। ना गे, कहियो काल जे छै 20 टका वाला साबुन आनि दै छै ने देहमे लगबै वाला, हँ। तऽ कहियो काल जे छै से ई 50-60 टका वाला के हँ। हे फलना ओ लगबैत रहै। लोक के नकल नहि ने करबाक लोक चाही के गे। नकल करता, ओते रहतै तब ने करतै। वएह तऽ, जखनी लोक के नकल करै छै तखनी आदमी फिसरि जाइ छै, बिछड़ि जाइ छै, घर नाश भए जाइ छै तखनी। सब चीज जते बर्बाद टा भए के जाइ छै। चादर छै तते टा के टांग फैलेबाक छै की हँ बाबू? हँ हँ हँ। ओहिमे की छै बाबू, बुझलह जे ओ देख भगवान से प्रार्थना करतै ने जे आइ हमर घरवला गेलै कतहु कमबै लए, हे प्रार्थना भगवान 10 टका कमा कऽ लाबतै, हँ। तऽ ओ ओहि ओ घर जे छै से कखनो बढ़िआँ रहतै कहि के एकदम। बाबू। हँ। धैर्य धारण, अपन औकात अपन सकर्था देख कऽ आदमी के चलबाक चाही, ओ एकदम। आदमी कहियो नहि पिछड़तै। कहियो नहि पिछड़तै। आ जे अपना औकात से फाजिल चलतै, जे अपना क्षमता से फाजिल चलतै, ओ जे छै सब दिना ऋणमे, सब दिना कलह कचकचमे डूबल रहतै। डूबल रहतै, हँ। ताहि दुआरेसँ दर्शक महानुभाव लोकनि, फेरसँ हँ। अपनियो सबके कहै छी, अपन क्षमता अनुसार काम अपन करऽ। औकात अनुसार काम करबै, जीवन खुशमय रहत, रंगीन रहत। लोकके नकल नहि करू। आ फेरसँ अपने सबके विवाह पंचमीके हार्दिक हार्दिक मंगलमय शुभकामना व्यक्त करै छी। और आइ अपना अपना घरमे सब आदमी दालि भात तरकारी घी पापड़ अचार मिथिला भोजन भोजन करब किए। चलू, हमरो आरके जाइ छी, आब भनसा शुरू करबक लिए। जा बाबू, सबसँ शुरू कर, आब बेर भए गेल। धन्यवाद, नमस्कार, सादर प्रणाम। नमस्कार।